जे गोरी गजनीरके नस्लके जे लोक जे छथि ओकर संरक्षक सरकार छै। अहाँ देखैत हेबै जे 7 महीना घटनाके बादमे एहि तरहक हिन्दूके मानबिन्दुके पर चोट कऽ रहल छै, चाहे गरीबी अनुसूचित जातिके लोक जे अति पिछड़ा समाजमे जन्म लेनाइ अपराध बुझा रहल छै। एहि सरकारमे अति पिछड़ाके बेटा जन्म लेनाइ, अनुसूचित जातिके बेटा होनाइ एहि सरकारमे अपराध छै। सवर्ण तऽ बुझै छलै, सवर्णके विरोध करै छै, शाम कहै छै ई छै, लेकिन आइ सत्ताके 10% सामन्ती जे 30-35 सालसँ सत्ताके सिंहासनमे बैसल छथि, आइ के छै सामन्ती जे 35 सालसँ बिहारके सत्ताके सिंहासनमे बैसल छै? ई सामन्ती है, हिसाब दो। जाहि बेरोजगारी कतऽ गेलै? आर हमसभ अहाँके बड़ा विचित्र छै ई राज्यमे। आर निश्चित रूपमे आइ जे भद्र समाजके लोक जे छथि चाहे अपन इज्जत बचाबऽके आड़मे छथि जे हम कहुना बचल रही, माने भयक्रान्त, माने समाज भयक्रान्त, भयके वातावरणमे समाज चलि रहल यऽ। हमरा संगे घनश्याम ठाकुर जी छथि, सम्प्रति जे छै से बिहार विधान परिषदके सदस्य छथि। घनश्याम बाबू, बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। आभार अपनेके, मिथिला मिहिर हमरा अहाँ आमंत्रित केलहुँ, बजेलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत आभार। जतऽ अपनेके आवास अइ ओहि आवासके कनेक पश्चिम चलि जाय तैयो आओर ओहि आवासके उत्तर चलि जाय तैयो जे पैतृक अहाँके गाँव अइ, दुनू ठाम दूटा नृशंस जे छै से काण्ड भेलै। चाहे हम बसैठके बात करी या फेर ई राढ़वला करी, आपराधिक घटना जे छै से मधुबनीमे बेतहाशा वृद्धि भऽ गेलैए। केना देख रहल छी चीजके? चूँकि आपराधिक घटना नहि घटलैए, ई सरकारे अपराधीके संरक्षकके सरकार छै, तऽ घटना तऽ स्वाभाविक छै। कहावत जे सैया भेल कुटबलबा हम नंगटे नाचम ना। आओर अहाँ सही बात कहलहुँ हेँ जे हमरा घरके पास, घरसँ 6 किलोमीटर उत्तर राढ़िमे महादलित परिवारके पति पत्नीके हत्या कऽ देल गेलै। अपराधी रहै जे ओकरा बेटाके मारलकै, छोट बच्चाके मारलकै। ओ जे कहलकै जे बेटाके किया मारलहुँ हेँ, गारि पढ़लहुँ हेँ, तहीके ओकरा मारलकै। आओर खास कऽ चिन्ता ई बातके छै जे अनुसूचित जातिके, ताहिमे रविदास समाजके जे बच्चा परिवार छै या जे अब से मने अनुसूचित जातिके समाजके लोक छै तकरे हत्या कऽ रहल छै। हत्यारा के छै? तऽ ओ सरकारी जाति छै। बसैठमे दिव्यांग माता पिता प्रहलाद झा जीके हत्या भेलैए, हम ओहि परिवारसँ भेँट करऽ लए गेल रही। तत्क्षण हमरा पता लागल जे माफिया सब लागल छै पोस्टमार्टमके हेराफेरीमे। तुरंत हम सिविल सर्जनके कहलियनि जे भाइ, एहिमे यदि कोनो हेराफेरी करब तऽ मेडिकल बोर्ड बैसायब, ओहिके लेल हमरा जे किछु करऽ पड़त हम अहाँके करब। लेकिन संजोगसँ अहाँके जानकारी दी जो जहिना आरोपमे रहै जे हमरा बिजली करेंटसँ हमरा बच्चाके मारल गेलै, माने पोस्टमार्टम रिपोर्टमे वएह माने साक्ष्य माने प्राथमिकीके माने पोस्टमार्टम रिपोर्ट सपोर्ट केलकैए। आओर ओहिमे एकटा अपराधीके गिरफ्तार पुलिस केने रहत, लेकिन पुलिसके दबिशके कारण 2 आदमी काल्हि आत्मसमर्पण केला, 1 आदमी आब बाकी छथि, यानी 4 में 3 आदमीके जेलमे हवालातके अन्दरमे छथि। लेकिन एतबे नहि, जाबे तक ओहि मामलाके स्पीडी ट्रायल आर मामला हम सदनमे सेहो क्वेश्चन डालि देलियै आओर एहि सदनमे सेहो एहि मामलाके हम उठेबै, सरकारसँ जवाब मानबै जे सरकार एहि मामलाके स्पीडी ट्रायल करा कऽ जे एहि तरहक जे घटना मधुबनी जिलाके अन्दरमे घटित भऽ रहल यऽ जाति विशेषके लोकके द्वारा। दोसर जे मधुबनीमे जतेक धार्मिक महत्वके स्थान छै, जे हिन्दू आस्थाके केन्द्र मानबिन्दु छै, ताहिमे चोरीके घटना घटि कऽ हमरा हिन्दू समाजके अपमानित करऽके लेल, हतोत्साहित करबाके लेल, मने एहि तरहक दोसर खेल भऽ रहल आबि आबि रहल छी वएह प्रश्न पर, चाहे ओ हमरा सभक प्रसिद्ध कल्याणेश्वर कलना बाबा के मंदिर हुआ या उगना उगना महादेव हुआ, कलका कलकापुर के हुआ, बिल्कुल एक साल एक साल हुआ जा रहा है। मधुबनी के राम जानकी के मंदिर के हो, एक साल राजनगर के मामला हो, एहि सब तरहक में की छै, हिंदू समाज के सेंटिमेंट के आस्था के बालबिंदु पर गोरी और गदनी ई समझमे अबैत रहै जे देशमे गोरी गदनी हिन्दू माने मानबिन्दुके ध्वस्त केलकै, लेकिन एहिठाम के गोरी गदनी छै? लेकिन प्रशासनिक विफलता। लेकिन आब अहाँके सीधा सवाल छै जे गोरी गदनीके नस्लके जे लोक जे छथि ओकर संरक्षक सरकार छै। अहाँ देखैत हेबै जे 7 महीना घटनाके बादमे एहि तरहक हिन्दूके मानबिन्दुके पर चोट कऽ रहल छै, चाहे गरीबी अनुसूचित जातिके लोक जे अति पिछड़ा समाजमे जन्म लेनाइ अपराध बुझा रहल छै। एहि सरकारमे अति पिछड़ाके बेटा जन्म लेनाइ, अनुसूचित जातिके बेटा होनाइ एहि सरकारमे अपराध छै। सवर्ण तऽ बुझै छलै, सवर्णके विरोध करै छै, शाम कहै छै ई छै, लेकिन आइ सत्ताके 10% सामन्ती जे 30-35 सालसँ सत्ताके सिंहासनमे बैसल छथि, आइ के छै सामन्ती जे 35 सालसँ बिहारके सत्ताके सिंहासनमे बैसल छै? ई सामन्ती है, हिसाब दो। जाहि बेरोजगारी कतऽ गेलै? आर हमसभ अहाँके बड़ा विचित्र छै ई राज्यमे। आओर निश्चित रूपेण आइ जे भद्र समाज भद्र समाजके लोक जे छथि से आइ अपन इज्जत बचाबऽके आड़मे छथि जे हम कहुना बचल रही। माने भयक्रान्त अइ, माने समाज भय भयक्रान्त भयके वातावरणमे समाज चलि रहल यऽ। आर हमसब सड़कसँ लऽ कऽ सदन तक मने एहि हर मामलामे, चाहे बेरोजगारीके मामला होइ, चाहे ओ अहाँके ग्रामीण कार्य विभागमे। आब अहाँके ग्रामीण कार्य विभागमे सड़क ठेकेदार बना देलकै 2000मे, एखन तऽ ओकरा M M D S Y मे ओकरा पैसा नहि भेटलैए। एफ डी आर मे अहाँके 3054 मदमे सड़कके निर्माण भेलैए, लेकिन ओकरा भुगतान नहि भऽ रहल छै। समय तक रोड केना बनेतै? आ 2000के बादमे मुख्यमंत्री 12 माही सम्पर्कता योजनासँ आइ घाट भटरा विश्वमे 1000के आबादीके गाँव छै, बाढ़िसँ भयक्रान्त रहै छै, लेकिन ओहि गाँवमे आइ तक पक्की सड़क नहि बनलैए। आइ पड़ोलसँ महाराजपुर गाँव छै, महादलितके गाँव छै, अल्पसंख्यकके गाँव छै, लेकिन ओहिठामक सड़क नहि बनलैए। नरही गाँवमे खतबे टोलीसँ नरही गाँवके सड़क नहि बनलैए। कन्हारा गाँवमे सदरमे 1 साल भऽ गेलै जवाबके जे पूरा सैंक्शन कर दिया गया, लेकिन आइ तक एखन तक ओकर निविदा नहि कयल गेलैए। एहि सरकारके इएह हालत। जी, बहुत बढ़िआँ जे छै से ई बात कहलनि हँ करहराके बारेमे। तऽ करहरा कए बेर हमरा सब जे छै से चूँकि बाढ़िग्रस्त जगह छै आओर ओहिठाम एकटा पुल, बिल्कुल एकटा पुल नहि भेलाके कारण ओहिठाम लगातार हर साल एकटा ने एकटा कैजुअलिटी होइ छै, तकरा हमरा सब देखबैत रहलहुँ हँ। दुनू चीज कहलनि हँ, चाहे ओ अपराधपर बात होइ या फेर जाहि तरहेँ हिन्दू देवी देवता या मन्दिरमे खास कऽ जाहि तरहेँ मूर्ति चोरीके जे ई आपराधिक प्रवृत्ति बढ़लैए तकरा पर सेहो अपन बात रखलनि। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। आभार अपनेके, बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह घनश्याम ठाकुर जे बड़ा साफ गोइसँ जे छै से दुनू चीजपर अपन बात रखलनि हेँ। फेर हमरा सब बैसैत रहब आओर जे बातचीत छै से करैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।